ए मेहमान बौआ। हाँ भाभी, चल ये आओ, गोर लागे चढ़ा बोले। भौजी, पहिले ई पकड़ू, बड़ भारी। आउ ने, एते चीज कथी ल करे के छलैया? आराम से। बिना मतलब के ले आबै छी। बाप रे बाप, बड़ भारी। आउ ने, ये सुने नहीं छियै? आउ ना जल्दी से, ले चप्पल तप्पल खोल, चलू गोर धोए ले चलू। पसीना। चल, बाप कल रे बाप। पर। आउ ना, हम पानि लऽ के आबै छी। कखनी एलै? गोर लागे छी भैया। आ, खूब खुशी रह। गोर लागू ने। हाँ, खूब आनंद रहू। बैठ ना बुआ। है पानि तऽ लाउ ना। जब बुझै छियै कि कहिए करै छियै तऽ कोन जरूरत छै? ले मेहमान, पैर धो। लो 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 लो, पहिले। भैया। आय। आबै ने बाहर। आबै छी। बाप रे बाप। आबियौ ने, कते लेट करै छियै। बैसन भैया। बैठू। राखी बान्हि दू। ओहिमे निकालि लिअ ने तऽ। आ हाँ, आब निकालि लै छियै। लौ, निकालि दै छी। एहिमे कर। तीन गो, दुई गो राखी है। हाँ, आ रुपया से कतऽ से भैया? रुपेश के कथी पूछे छै? काका कखन तो ओकरा चैन से रहत है? हर वक्त एहि खेत में जो ई काम कर, ऊ काम कर, ओकरा एको रत्ती फुर्सत नहीं रहे। आयो के दिन ओकरा से काम कराबै छै। करैते हेतै। अच्छा ले, हमरा भूख लागल, हमरा राखी बांधि दे और रुपेश औतै तऽ बाद में बांधि दिहे। हाँ, से बान्हि दै छियै। बोले ना आबै छी ने तऽ कतऽ छै? देखियौ देखियौ, है गाम पर बोला के लाउ। तऽ एके बार बान्हि लेतियै ने, जब दुईटा भाइ। तऽ रुक 5 मिनट। हाँ? देखियौ, ओकरा घर जाके देखियौ। खेते मे आबै। हाँ, तऽ भाभी बोलाउ तब। ई मिठाई और कैले ले लागल? कहत झूठे के रुपया जे खर्चा कर लेलियै। कथी रुपैआ? तोरा से बढ़ि के रुपैआ नहि छै, बुझला ना? चीनियो वाला लड्डू लेब तऽ ओहू से भऽ जेतै। तऽ हम अपन एकटा भाय छै आ तकरा खातिर हम चीनी वाला लड्डू लेबै? ये स्पेशल लड्डू लए के। सुनू ने, तऽ हमरा कुछ जे है से खाइ लए दऽ ने, भूख लागल। एस तरी रुकू ने, अभी राखी बान्हि दै छै तब खा लेब ने। 2 मिनट बाद सब एके बेर बैस कऽ खा लेबै खाना। अबे हे रुपया, सुबह के गेले बजबै ले तऽ हाँ। तीनू आदमी एके बेर खा लेब। आब देखू, अपन भैया छै, काका के बेटा लगे मे छै। कतऽ गेल छलही रे? हाँ भैया, कथी कहै छा? आ देखे ने, अनमोल राखी बन्हले। ए दीदी। हम घर में जाइ छी। गोर लगै छी दीदी। हाँ, खुश रह, खुश रह। यहाँ बैठू। बैस तऽ। कतऽ गेल छलै रे? ए, कनी चलि गेल छलियै क्रिकेट खेला। क्रिकेट खेलै लए जाइ आ छै। कहै छल अहाँके भैया कि चाचा काम पर पठा देलकै ये, उ तऽ और चाचा पर इल्जामे लगबैत रहै छै जे न से। हाँ। ले ले, बान्ह। ले। बान्ह। बान्ह बुआ, जल्दी। लाउ ने, हम पकड़ दै छी ओकरा, जाओ ले। हाँ। पहिले टीका लगा दियौ। हाँ, तऽ पहिले खोलि लै छी ने। अच्छा। खोलू तऽ भाभी। हम खोल दै छी, ले अहाँ। ओहिमे लगाउ। अथी लागि गेलै रस। कते नीक लगै हमरा भैया के। हैया हैया हैया, लिअ। हाँ, ओ ई पकड़ू। आ ओ हमरो टीका लगा दही ने। हाँ, लगाइ छी ने। एके बेर टीका लगा दे दुनू गोर, लिअ। आगे दीदी। हाँ। खाली रसगुल्ले लऽ के आयल छियै, आब कथी लऽ के आयल छै? रचना लऽ के आयल छियै, पूरी लऽ के आयल छियै, खीर लऽ के आयल छियै, अनार लऽ के आयल छियै, सेव लऽ के आयल छियै, जे खेबी से लऽ के आयल छियै। राखी बन्हा ने पहिले, भूखे लागि गेल। सब भरल है अखनी। अहाँ 3 दिन तक खेबै तते लऽ के आयल छै। ना भाभी, लऽ के आयल छियै ने। हाँ। ई पकड़ू तऽ भाभी। ए, हमर दीदी सब साल लऽ के अबै ओते की। हाँ। ये बौआ, पहिले खियाबै छै तब राखी बान्धै पहिले छै। खियाबै छै। हाँ। हम तऽ बिसरिए गेलियै, एक साल भए गेलै बेसी ने। दिन भऽ गेलै ने। हाँ। अच्छा लू, अच्छा लू, बौआ के खुआ दियौ। हाँ। दियौ ने, अपने खा ले। खो ना रे। खाइ छै लिअ। हाँ। राखी बान्हुआ। हाँ, ला भैया हाथ। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहिन हम खाए। आई है। हाँ। ला। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर नहीं पड़त। कमजोर, भैया अहाँके बड़का छेबै या ना? हमरा तऽ भऽ गेलै? हाँ, अब अब गोर लागै छियो। हाँ, खूब नीक रह। हम गोर लगा। अच्छा, तू हमरा लाग। अब दीदी, गोर लगै छी दीदी। हाँ हाँ, खुश रह आ सदा सुहागन रह आ सब दिना हंसत खिलैत रह। आगे दीदी। हाँ रे। सदा सुहागन हम रहू कि तोरा रह पड़तौ? रछड़ा, हम रहबै तऽ तू रहबी ना। है, ओकर कन्या भाभी। रहतै सदा सुहागन। ओ तऽ ओकरो कनियो सा। अच्छा, छोड़ी बात सब, दे दक्षिणा कनी मनी दे, हम चल ली, फेरो क्रिकेट खेला जाय पड़ते। रछड़ा, हम कतऽ से देबै? तू देबही की? रे। आइया, ठीक है तऽ कहिया। दिमाग नहीं हो किनको? बहिन राखी बन्हे तऽ बहिन के पाई दिए पड़े, बहिन पाई नहीं रहे। अल्लाह। आइया। तो हमारा तो एको रुपया नहीं भैया। आ नहीं छोड़बो, हम ले कर आबो। ए ना, सुनू ना, तऽ घर से जाओ, चाची से मांगि के न आब। हाँ। तऽ नहि देतै कथू my हमरा तब। हे अहाँ नहि बुझै छियै काकी कते कंजूस है, उ तऽ है, एक रुपया है। देवला नहीं है। हे बुआ तब आस नहीं लगाओ, छोड़ दियो। दक्षिणा नहीं दे छो कथी वाला तो ये छियै दऽ दे ना त। हां दऽ दियो ना। हाँ। की होते दऽ दियो। चल बहिन दऽ दिया। छियै रे। हां एकेटा तो बहिन ये। ला हम ले। खोल दै छी पकड़। हां तऽ ये दही ना आ हाँ पूछत राखि ले। आ पूछत ने चाची। हाँ। तो कहि देब हरा गेलै। हाँ कभी क्रिकेट खेले गेल छली हाँ। खसि पड़ली कतऽ ने कतऽ। लिअ बुआ। हां खुश कही रह। झाड़िए झाड़िए डिंगू तो जो कही पहले। आब तऽ हे, छोड़ू छोड़ू। भैया। चलू खाइ ले, चलू ये हम खाइ ले। खुश छै ने, खुश छै ने। खुश छियै। आ तऽ हम जाइ छी कनि खेलाबऽ। हां बड़का भैया से लेबै ना। हाँ लैत रह बड़का भैया से कनि कसि कऽ सुन लिहे। ना ये। जखन जे है कि जाइ छी ने भौजी हम। ले जाओ, चलू चलू खाइ ले चलू। ना हम लेबै दक्षिणा अपन तबे खाएब। अखनिए जाइ छियै? हां ना हम अखनी लेब। आ सुन ना हाँ। जखन तू जाय लगी है हाँ। एकटा साड़ी एगो साया एगो ब्लाउज दे। हां मिल जाता है। हाँ। नहीं, उ नहीं सा एकटा साड़ी एकटा सादा ब्लाउज नहीं हमर लेबो उ 4500 में एकटा पानी पानी साड़ी रहै छै उ साड़ी लेबो और नेट वाला सादा लेबो। हां और कहै छी उ जे एलसीडी हो हाँ। 32 इंच का उ दऽ दिहा। ये आ एल- मिक्सचर जे छौ ओहो दऽ दिहा। चलू ने अखनी थोड़ी जाइ छियै, चलू अखनी खा लिअ। देखी, हमरो भूख लागल है, बुझलियै? आ मेहमानो कहले भूख हाँ, तऽ लागल है। चलऽ, तऽ पहिले जाइ- खा ले, जाय बेर में दऽ देबो। ले हाँ, चलू। चलू। जाइ तो माँ दऽ देबो। मेहमान बोले ना आबै, चलू। कहाँ? लिअ बुआ ई बैग पकड़ू। हाँ। ई लिअ साड़ी लिअ। एहिमे से देखू तऽ ब्लाउज जे नीक लागै एकटा राखि लिअ। ऐ साड़ी। यहाँ साड़ी भाभी। तऽ साड़ी तऽ कते सुंदर छै, आब घर में रहबै सूती साड़ी पिन्है लए ठीक होइ छै ने। आ लिअ ब्लाउज कोन लेबै ला लिअ। एहिमे तऽ भाई निकाल दियो ना साड़ी। ए कते निमन तऽ है गए। ए भैया ये साड़ी में सूती का लोग बहिन आबै छै साल भर पर से लोग 3000 5000 वाला साड़ी ले छै, हमरा ई तू 400 टका वाला साड़ी दे देली। ए, गर्मी के महीना में साड़ी बड निमन लगे पेन्ह में। लिअ कोनो ला लिअ एकटा ब्लाउज जे नीक लागै ला लिअ। ओहि पर इएह निमन लगतै, राखि ले बुआ। हां ओ राखि ले। का हमरा तीनू के तीनू पसंद है, यो कलरे पसंद छै, यो तीनू रहतै तऽ साल भरि पिन्हबो करबै कम से कम। तऽ ई चारि दुइगो टका। छोड़ि ने दिअ, हमरो लए नहि छै पिन्हल, देखै छियै ने फाटऽ लागलै, हमहूँ दुइगो सिया लेबै। एना कैला किच किच करै छै तू बुझै नहि छौ हम कोनो से तोहर भाई केहन हौ, एक नंबर के तऽ कंजूस हौ। कहाँ छलै कंजूस, केना केना के भए गेलै। ई दऽ दियौ। आहो भैया अतबी चीजमे तऽ नहि छै हम माने वाला, एते दिन से आयल यऽ कम से कम तऽ आओर कुछ देबह ने। ए, तऽ आब कथी लेबै? कथी उ एलसीडी नहि लाबने छौ 32 इंच का? हाँ। तऽ वएह दऽ दे। उ केना तोरा दऽ देबौ से कहत? एकर भाई देलकै एकरा ले कि तोरा ले? उ तऽ हमर भाई ओकरा देलकै तऽ हमरा दए देबह तऽ कथी हेतौ? उ तऽ हमर नैहरा से पठा देलक यऽ, हम नहि देब। तब छोड़ा नहि देबै एलसीडी तऽ कोई बात नहि छै, तऽ एलसीडी के सट्टा में 20000 रुपया दए दे, हम ओने कीन लेबै। हैं 20000 रुपया हेतै ना? बुआ गए आ सुन कहै छियौ पाइ ताइ के अखनी अभाव है बुझलिए। तू अगिला बेर राखी बन्हला अबिहा तऽ तोरा हम 20000 रुपया देबौ। जो एहि बेर का उधारी रह दही ना। अगला बेर के तऽ छापि के लाबतै, अगला बेर दै छी बेसी दिमाग नहि लगेतै। केना तोके विदा करन दिअ। विदा करन दिअ एहने कहि लोग। बोल। हाँ जो अगला बेर दऽ देबौ। अगला बेर? हाँ। तऽ ठीक छै, और नहि कुछो देबी तऽ चल जाइ छौ मिक्सरे लए लेबै। चल ये हम गरीब मसाला पिसबै, चुपचाप जाओ नहि दो। ये बुआ ओ मिक्सर गु एकटा नट जे छै ने ओ खुलल छै, हम मिस्त्री जाके ठीक करा लेबै। ये हम ठीक कर के पठा देब, अहाँ जाउ ने। ना भाभी अहाँके पैसा खर्चा हेतै, हम अपने ठीक करा लेबै। खर्चा हेतै तऽ हमर हेतै ने, अहाँ जाउ ने हम ठीक कर के खर्चा पठा देब। कैला टेंशन लै छै, हम ओकरा ठीक करबा कऽ आ हम अबै छी तऽ नहि अबै छी जो। ठीक छै, नहि छै पैसा तऽ ठीके से नहि दे, लेकिन दुआर पर पहुँचम तऽ पहुँचे दऽ दे। पारी पौस में की देतै? पारिये लऽ लेबै। पारी बुआ गे पारी कैला लेबै? लेबे करबै तऽ जे लोग ऐसे लेबै कि ने, तऽ तेसरा खुमा लऽ दिहौ। आहो भैया तू से कहै छह तऽ हम इएह साड़ी लै खातिर आयल छलियै, हम तोरा मांगलियै पहिला एलसीडीए दे दे तऽ एलसीडीओ नहि देलह, तऽ हम 20000 रुपया मांगलियै ओहो नहि तू देलह। ठीक छै ओहो नहि लेलियै, तब बादमे तोरा से मिक्सचर मांगलियै, मिक्सचरो नहि देलह, पौस मांगलियै पौसो नहि देलह, तऽ इएह ले लेलियै। ठीके छै तोरा आरके खुश रह, ई सब राख तू, ई साजा ब्लाउज ई जे ह से ले, हम खुश छियै। आ चल हे, हे, बुआ, हे, हे, चल। कम से कम हे, साड़ी लऽ ले ना। साड़ी लऽ ले, तोरा के राख ले। ठीक छै राख, आइके बात तू बुझिया नहि छै बहिना, हम नहि 5000 टके ने खर्चा भेलै, कोई बात न। चलू आइके बाद हाथ धो लिअ हमरा से। बौआ। चलू ना, चलू ना, उठू ना। सुन ना, साड़ी लऽ ले ना, आ कैला ना खिसा कऽ जाइ छै तू? नहि चाही हमरा साड़ी, तू पहिले यहाँ नहि छल। हमर माय माता आर नहि छै तहन तोहर के एना करे छै, रहितियै तऽ एना रहते, रहते कते चीज दै छलै, कते चीज लगाबै छलै बाजार से, आ नहि छै तै ना। चल बे बुआ गे कैला कानै छै तू से चल चलू हम बुझै छलियै ओते बात कहै छलियो नहि पूरी बना नहि खीर बना नहि पुरुकिया बना अत्ते अत्ते के बना लेलक हम कहाँ ने गेलियै ये आ ऊपर से मिठाइयो धऽ लेलक हम तऽ खाली 5000 खर्चा करबै तऽ 20-30 हजार ऊपर भऽ जेतै। ओते चीज लेनाइ जरूरी छलै ऊपर से फेर सेबो धऽ लेलकै बोलू दे तऽ अत्ते ले ले नहि कुछो घंटा हे, चल ये चल यौ मेहमान हम ओते कंजूस नहि छी यौ यौ मेहमान ए हम ओते कंजूस नहि छी जे अहाँ सोचै छियै बुझलियै दीदी अहाँ अपना बहिन के देत होबै दीदी ने रे कले कोनी छै कथी भेलै भैया कहाँ कुछो भेलै देखी ने विदाई दै छी लेबे नहि करै छै। अरे नहि कुछो भेलै चल चल ए रुकू ना रुकू ना कथी कथी भेलै दीदी अच्छा ने बैंक हां कथी भेलै ने सुनू ने हम कहै छी हम सब नहि रुकऽ वाला छी चल हां रुकू ना कथी भेलै कथी भेलै कहू ना कहू ना कथी नहीं भेलै रुकतै तऽ के रुकबे करै छै हे देख फेन छोड़ू छोड़ू एना कहीं ए, बजलै रुकू ना रुकू ना भौजी कथी भेलै दीदी कथी नहीं कि दिले रक्षाबंधन में एक साल में केहन सादा ब्लाउज देलकै कथी हम भिखारी नजर आबै छै रे मम्मी बाप माता रे तऽ एना दै छलै रे तू पितियो तऽ भाय छलै ने तऽ तू सिगरी देले ई सब की देलकै रे अब कन नहि बजने कुछ नहीं हेतौ चल आइए रे राखी बांधे के मतलब की है जे सब भाय के घर लुट के चल जाए नजर आबै ओकरा की कहले घर आइए हमरा रजिस्ट्री कर दे दुनू प्राणी के नाम से आइए उ मांगे छै एलसीडी मांगे छै 20,000 रुपया उ मांगे छै मिक्सी कहू त ई कहीं बहिन के डिमांड भेलै या लगले हमरा से हम की की मांगले से बुझले की? कहले कि से एलसीडी दऽ दे हाँ। उ जे 32 इंच एलसीडी छौ हाँ। वहाँ ने देलकै तऽ कहले कि 20,000 रुपया दे हम कीन लेबै जाके तऽ वहाँ ने देलकै तऽ कहले कि जे पुरनका घर में मिक्सचर राखल छै पुरनका मिक्सचर हाँ उ 2000 में दै छौ हाँ। वहाँ ने देलकै कहलकै आइ हौ। आ पाइयो ने देलकै आइ कहत ई रक्षाबंधन के दिन बहिन जेते घर से काइन के आइ तोरा के ई बहुते बहुते महंगा बुझाइ छै सामान आइ आये भौजी एगो मांगे लेलके देख तो कहते मिक्सचरो मिक्सचर पचले ले नहीं देलिए उ सब त ये मिक्सचरो बाबा दे दितिए एना सुनू एकटा चीज मांगतिए तऽ कोनो बात नहीं छै आब जतने हमरा जुड़ते ओतने देबै ना तऽ एते कहीं बहिन डिमांड करलकै या तऽ हम कहलहुँ कि कहते सब चीज हमरा एके बेर बान्हि के दऽ दे हम लऽ के चलि जेबै नहि देलकै तऽ ने मांगलियै तो उहे चीज त अहाँ के बुझा चाही ने आ कोनो घर में एते चीज है कोनो चीज एकटा दऽ दितिए ये कहलिए मिक्सी में not लगा के पठा देब तऽ उ ओकरा बुझबाक चाही ना हे सुन तू नहि कान चुप अरे रुपया से एकटा काम कर कह भैया पारी कन ले ददला बुझलिए पानियो कने छला हाँ सुन हाँ। तू नहीं कान बहिन चुप पबनी के चुप दिन बहिन, बुझलिए चुप, चुप। आइ के दिन में कन्नाइ ठीक रहे आ हमरा दूरा पर से जे छै खुशी खुशी जो किनको उदास भऽ के जो चल रे चल दऽ दे दऽ दे पारी खोल कर दऽ तऽ तेनू खोलि कऽ ई कथी लए दै छै छमकि कऽ लिअ साड़ियो लिअ पारी दऽ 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 जाओ अहाँ घर में चल आ आउ मेहमान दऽ दै छी पारी चल बैग में कसो ना जे हाथ से साथ कम से कम कुछो तो लऽ के जेबै ने गाल बजेलियै तऽ ओहो देलकै यऽ नहि बजैती तऽ दे दियै जते लऽ के एलियै ओहिसँ बेसी लऽ के जेबै आब चलू चलू आयो भैया तो बैठा आते बैठा तब सब खबे कर बहिन के दूरा पर से कना के नहीं भेजक चाही बुझलिए अरे तोरा ई चीज सब बुझा चाही भैया हाँ तब बहिन दूरा पर से कान के जाए ने हाँ। बहुत बड़ा अशुभ है बुझलिए देखी आ पारी खोल के दिल तऽ मेहमानो कते खुश भऽ गेलै हाँ। आनुओ कते खुश भेलै दादा भऽ गेलै ने दऽ देलियै ने पारी हाँ तऽ दऽ दिल तऽ कथी भऽ गेलै मन खुश भए गेल ने खुश है खुश है